हाँ, नमस्कार। टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करी छी। हम चांदनी कि भारी वर्षा के कारण से कही तो पूरे अखन नेपाल में प्रभाव पाड़ि चुकल यऽ, विशेष कऽ कऽ रौतहट, धनुषा, सुनसरी, बारा परसा आ तहिना धनुषा महोत्तरी सबमे जे छै से ई प्रभाव पाड़ल गेल छै। अखन जाहि ठाममे हम उपस्थित छी से परसा वार्ड नंबर 1 छै आ ई जनकपुरसँ जलेश्वर जायवला जे छै से मेन हाईवे छै। ओहिठामके अवस्था अपने सब देख सकै छी जे पाछा दृश्यमे ओहि कातसँ गाड़ी परसँ उतारि देल जाइ छै यात्रु सबके आ ओहिठामसँ पैरे एहि कता अबै छथिन तऽ एहिठामसँ फेर चढ़िकऽ जे छै से भिठा मोड़ तकके ई सब सफर करै छथिन। अखन एकदम एहिठाम ई रातो नदीके पानि जे छै से पूर्ण रूपसँ कही तऽ विकराल रूप लऽ चुकल छै। ई पानि पूरे गाछी सबमे जे छै से पैसि चुकल छै, पूरी कटान अहाँके कऽ चुकल छै। ई पुलके अवस्था तेहने छै, ई पुल कखनो जे छै से खसि सकै छै, किएक तऽ देखाबऽके प्रयास अपने सबके हम करब जे ई जाहि जगहपर जे हम ठाढ़ छियै ओहिठाम ई भसि रहल छै, धीरे धीरे ई भसि रहल छै। अगर ई पानि अखन नहि रुकलै, अगर इएह अवस्था इएह रफ्तारमे अगर ई पानि अगर चलतै तऽ ई पुल जे छै से किछुए कालमे जे छै से भसि सकै छै। एहिपर अखन मात्रे मोटरसाइकिल आबत जाबत मात्रे भऽ रहल छै। ओहि कातके मोटरसाइकिल एहि कता अबै छै, एहि कातसँ मोटरसाइकिल ओहि कता जा रहल छै। पूर्ण रूपसँ कही तऽ ई रस्ताके बन्द कऽ देल गेल छै। एहिठाम एकटा सुरक्षाकर्मी सब सेहो एहिठाम छै खटाओल गेल, लेकिन पूरे ई पानि जे छै से अपन विकराल रूप जे छै से लऽ चुकल छै। ओना हमसब एहिठाम जे जलेश्वरके सदरमुकाम सेहो हमसब देख महोत्तरीके देखाबऽके प्रयास करब विभिन्न ठामके अपने सबके जे कोन प्रकारसँ अखन पानि सब जे छै से क्षति पुगा रहल छै आ कते प्रभावित भऽ चुकल छै पानिके कारणसँ। तऽ हमसब विभिन्न ठामके महोत्तरीके अपने सबके दृश्य देखायब। तहिना हमसब जलेश्वरके 0 माइल चौक लगमे उपस्थित छी, जाहिठामसँ जलेश्वरके भीतर जे मार्केटमे प्रवेश करै छै। लेकिन एहिठाम देख सकै छी जे अवस्था एकदम गाड़ियो सब जे छै पूर्ण रूपसँ भीज जाइ छै आ पानिके जे बहाव छै, जे स्पीड छै से अहाँके बेसी छै। ओना अखन ऑटो सब एहि कता लगा देल गेल छै, लेकिन बाइक सब आबत जाबत कऽ रहल छै। आबऽमे समस्या छै, भरि भरि ठेहुन पानि जे छै से आदमी सबके हेल कऽ आबऽ पड़ि रहल छै। लेकिन जोखिम एकरा कही तऽ 1 मिनट ला जोखिमे उठा कऽ आबत जाबत कऽ रहल छै, किएक तऽ पानिके जे तेज छै, जे पानिके बहाव छै, बहुत जादा स्पीड छै। ओना कहबै पूर्ण रूपसँ जेना जानकारी अनुसार जलेश्वरके पूरे मार्केट सब पूर्ण रूपसँ डूबि चुकल छै, अस्पताल प्रादेशिक डूबि चुकल छै। एहिठाम 3-4 टा घर जे छै से सेहो महादेव मन्दिर लगे दहा चुकल छै। आ एहिठाम किछु बस्तीमे जे 0 माइलके जे बस्ती सबमे पानि सब ढुकि चुकल छै। हमसब प्रयास चाहब जे ओहि कता जाइ, लेकिन जे अवस्था छै जे ई पानिसँ बेसी मार्केटमे पानि छै तऽ भऽ सकै कहूँ हमरा सबके नहि भऽ सकैए जे ओहि कता हमसब जा सकै छी। लेकिन एहिठामके जलेश्वरके अवस्था बुझऽके प्रयास करब, एहिठामके स्थानीय सबसँ बातचीत करैके प्रयास करब। हँ, तहिना हिनका देख सकै छी, हिनके घरमे पूर्ण रूपसँ ई पानि पैसि चुकल छै। की नाम छै अहाँके? मीना देवी। कखन ई पानि अचानक पैसि गेलै घरमे? अभी अभी 1 घंटा होइ छै। 1 घंटा होइ छै पैसला एहिमे पानि। की सब मे पैसलै? अभी दूरा सब पे घरमे आब किनका देरमे घरोमे घुसि जेतै। घरमे घुसऽवला अवस्था भऽ चुकल छै। एहिसँ पहिनहो पानि घुसै छलै? हँ, पहिनहु घुसै छलै, अबै छलै बाढ़ि तऽ घुसै छलै। तऽ अखन तक कोनो एहन प्रकारके अहाँ सबके एहिमे क्षति पुगल छै सामग्री? की सामान सब भीज जाइ छै सब? हँ, भीज जाइ छै। की सब, जेना की की सब भीज जाइ छै? पूरे पूरे सामान सब? हँ, चाउर उर सब, कपड़ा लत्ता सब, ई सब नाश होइ छै। कते अखन दिक्कत भोगऽ पड़ि रहल छै पानिके कारण? अभी बहुते दिक्कत हो रहल छै, सब अब वहाँ ऊपरी जा रहल छै। एहिठामसँ कोनो एहन प्रकारके उदार टोली जेना स्थानीय सरकार सबसँ केओ आयल छथिन देखबाक लेल अनुगमन? अभी नहि आयल है। नहि। कतेक डर लागि रहल छै, किएक तऽ एहिठाम देख रहल छी जे ई रातो नदीके पानि एहिठाम आयल छै। तऽ एहिसँ पानिसँ डर लगै छै। पानिसँ डर लागि रहल छै। दिन अखन कटि गेलै, रातिमे आरो ज्यादा अथी भऽ सकै छै। सकै, हँ। एहिमे कतेक जलेश्वरमे सब बेर ई पानि प्रभाव पारै छै? सब बेर नहि अबै है, 2-3 बरस पर एलै पानि। फेर 3 वर्ष पर पानि एलै। कतऽ कतऽ ई पानि छै आबि चुकल? ई पानि तऽ पूरे ओनी बाजार उरी सब तर, महादेव मठ उरी सब तर ओनी पानि है। पूर्ण रूपसँ जलमग्न भऽ चुकल। हँ हँ, सब तर डूबल छै। देख सकै छी पूर्ण रूपसँ जे छै से ई बाजार एरिया सबमे एकदम जलमग्न भऽ चुकल छै। पूरे देखल जाय अखन तऽ ई महोत्तरीमे विशेष कऽ कऽ चारू भर अखन देखबै तऽ पानिए पानिके अवस्था छै। पूर्ण रूपसँ अखन जहाँ अगर नजर खीर रहल छै तहाँ पूर्ण रूपसँ पानि मात्र देखा दऽ रहल छै, किएक तऽ रातो नदी जेना बिघी नदी सब जे छै से ई सब बेर जहिया विशेष बाढ़ि आयल ओहन बाढ़ि प्रकोप तऽ ओ नदी उछलि जाइ छै। पूरे बस्ती सब जे छै से एहिठामके डुबान मे आबि गेल छै। एहिठाम हमसब आओर आदमी सबसँ बातचीत करैके प्रयास करब। अहाँके शुभ नाम के छै? हमर नाम जीवछ मिश्रा। घर चाहिँ यहीँ? घर जलेश्वर 6 मा। यो पानी अहिले चाहिँ कतिको प्रभाव पारेको छ यो बस्तीमा? पानी त प्रभाव पारिरहेछ, धेरै त पारेको छैन, तर सम्भावना छ त्यसको। यो प्रत्येक वर्ष यस्तै बाढी आउने गर्छ कि कसो? यो जब बाढी आउँछ 2076 सालको यहाँलाई स्मरण गराउँ, अनि त्यो बेलामा निकै त्यो प्रभावित गरेर पुरा जलेश्वर अनि भिट्ठामोडतिर अनि यताको गाउँहरूतिर निकै नै प्रभाव पारेको थियो। जसरी यो पानी आउँदाखेरि अहिले पनि 3-4 आगामी दिनदेखि 5-7 दिन अगाविदेखि नै नोटिस जारी गरेको थियो होइन कि पानी आउँछ भनेर, बाढी आउँछ, त्यो सावधानी अपनाउनु होला। यस्तोमा चाहिँ यहाँको स्थानीय सरकारहरूले, सम्बन्धित निकायले के कस्ता कदमहरू चाल्नु भएको छ? त्यही नोटिस जारी भयो, तर वास्तवमा त्यसको क्षति कसरी हुन्छ त्यसतिर ध्यान दिइएन के। अहिले यहाँले अब थाहा पाउनुहोला यो कति ठाउँमा 3-4 ठाउँमा छड्की टुटिसकेको छ यो रातो खोलाको। त्यो सूचना जारी गर्नुभन्दा अगाडि वास्तवमा छड्कीको के कस्तो अवस्था छ, कहाँ खाल्टो परेको छ त्यो मर्मत गर्नुपर्ने, त्यतातिर ध्यान दिँदैन। अनि जब क्षति भइसकेपछि अनि त्यस्तो कुराहरू हुन्छ क्या त्यो। अहिले कति प्रभाव पार्यो अब त्यो यो पानी चाहिँ कहाँ कहाँसम्म छिरिसकेको छ? यो यहाँ यो वरपर जलेश्वरको वरपर गाउँहरूमा अब सुगा, खैरा, धबौली, बजराही, रमौल यो सबैतिर घर घरमा पानी लगभग लगभग पसेको छ। त्यो यसले गर्दा अहिलेसम्म मानवीय क्षति त्यस्तो त भएको छैन नि? त्यस्तो क्षति भएको छैन, सबै सावधान छन्। तर सामग्रीहरू अहिले जसरी मार्केटमा भनिरहेछ पानी छिरिसकेको छ, मार्केटमा के छ व्यापारी व्यवसायीहरूमा चाहिँ समस्या उत्पन्न गरे हो? एकदम उत्पन्न गरेको छ। यहाँ अब जुन अब दैनिक उपभोगका सामानहरू अब भनौँ नि अब सागसब्जी त्यो ल्याउनु पर्ने त्यसको अभाव भइरहेछ, यातायातको अभाव छ, त्यो त्यसले गर्दाखेरि महँगी होला नपाउला त्यो समस्याहरू छ। तपाईँ अहिले चाहिँ के सावधानी अप्नाइराख्नु भएको छ? अहिले पनि 20 गतेसम्म यो सावधानी अप्नाउने चाहिँ भन्नुभएको छ होइन, अनि यसमा के अप्नाउनुहुन्छ तपाईँ सावधानी? अब हामी यो समाजमा अलिकति यसो गएर यसो हेरिरहेछौँ, सबैलाई सचेत बनाइरहेछौँ, तपाईँहरू सावधानीपूर्वक बस्नुहोस्। पानी अब भोलि पर्सि पनि आउने सम्भावना छ, त्यसैले गर्दाखेरि राति केही कसो भयो भने तुरन्त खबर गर्नुहोला हामीलाई। त्यो धेरै धेरै धन्यवाद। तहिना देख सकै छी जे डिभिजन वन कार्यालय जलेश्वर महोत्तरी के छै, तहिना सिंचाई कार्यालय सब डुबि चुकल छै। कही तऽ अधिकांश जलेश्वर के सरकारी कार्यालय सब जे छै से पूर्ण रूपेणसँ डुबानमे आबि चुकल छै, पूर्ण रूपसँ पानि देखै छी भरि चुकल छै। एहिठाम ओतबा नहि, लाइन जे छै से ओना काल्हि पूरे ठाम डिस्टर्ब रहै, किएक तऽ जाहिठाम लाइनके शाखा सब छलै सबमे पानि गेलाके कारणसँ, सब स्टेशन सबमे पानि ढुकलाके कारणसँ काल्हि अवरुद्ध रहै लाइन सब। लेकिन आइ जलेश्वर के जे लाइन अखनो तक कही तऽ पूर्ण रूपेणसँ जे छै से अवरुद्ध छै। एहिठाम लाइन नहि भेलाके कारणसँ बहुत समस्या जे छै से भऽ चुकल छै, कतेक नीट नहि चलि रहल छै। बाहर अखन ई जे नेपाले भरि अखन पानि पड़ि रहल छै तऽ ओहिसँ बहुत ठाममे आदमी सबके अन्देशा जिज्ञासा लागल रहै छै, तऽ आदमी सब इन्टरनेटसँ बात करैके प्रयास करै छै, लेकिन नहि भेलाके कारणसँ अखन एहिठाम बहुत ज्यादा समस्या सब जे छै उत्पन्न भऽ चुकल छै। एहिठाम पूरे हमसब चाहलहुँ कि अपने सबके देखाबऽके प्रयास करी, लेकिन पानिके बहाव एतेक छै तेज जे हमसब ओहि कता नहि जा सकलहुँ। कनि दूरके रहितै तऽ ओना हमसब पैरो जाके प्रयास करितहुँ, लेकिन नहि भऽ सकल, किएक तऽ जे ओहिठाम बहुत ज्यादा आगाँ जाकऽ आओर मार्केटमे भरि भरि डाँढ़के पानि छै तऽ अपने सबके देखाबऽ नहि सकलहुँ। लेकिन कही तऽ जलेश्वरमे प्रत्येक वर्ष चलि अबै छै, जखन पानि विशेष पड़ै छै तऽ एहिठाम बाढ़ि अबै छै। ओहिके समयमे पहिलहिसँ एकर जे छै से ओरियान केनाइ जाहिठामके जनप्रतिनिधि छै, सम्बन्धित निकाय छै, हुनका सबके ई विशेष पहल करबाक चाही। जेना अखन 4टा बान्हे टूटि चुकल छै, आगावेसँ अगर ई बान्हके बारेमे सोचने रहितै, ओहिपर की मरम्मत करऽ पड़तै, तऽ आइ जे अवस्था अखन जलेश्वरके भऽ चुकल छै तऽ ओ नहि भऽ सकै सकै छलै। भले ही मानवीय अखन क्षति नहि भेल छै, लेकिन अखन कतेक आदमीके घरमे पानि पैसलाके कारणसँ सबके सामान सब नुकसान भेनाइ, व्यापारी व्यवसायी सब ओहुना एक तऽ चौपट भऽ चुकल छै। अखन हुनका सबके दसैँ लगाबे सामान सब छलैए अन्य, ओहिमे पानि भेल गेलाके कारणसँ हुनका सबके लेल एकटा बहुत ज्यादा दुखद बात छै। तऽ ओहिपर सम्बन्धित निकायके पहिले जे छै से ध्यान आकर्षण होबऽके चाही, ध्यान देबऽके चाही, लेकिन तत्पश्चात अखनो हुनका सबके उद्धारके कार्यमे शीघ्र जे छै से ओरियान करबाक चाही, जेबाक चाही। अखन हमसब अपने सबके एहिठामके अवस्था देखेलहुँ हेँ, एकदम एहिठाम कही तऽ दुखद अवस्था छै। ओना पूरे कही तऽ नेपालेके अवस्था अखन ओहि प्रकारसँ भऽ चुकल अछि। तऽ हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखनके लेल टीवी टुडे ग्राउंड रिपोर्टसँ हम चन्द्री विदा लेब। तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।